खटगर मिठगर बोल सुनावे, घर घर ज्ञानक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली, हो हो कालोली, हो हो कालोली। कथी डॉक्टर साहब? देखै छी, बहुत छोट है ना। हाँ, से तऽ 1.5 महीना भेलैए। हाँ। है ना, देखियौ कनि नीक जगह। एकटा बेटे है। बेटा है, हाँ, बेटा है। बधाई हो। बधाई हो। ए, ये हमर लक्ष्मीया घर वाली है। एकदम। बुझलियै? देखियौ, पहिलके बेर में बेटा है। आ सुनू ने, बहुत कुछ के ध्यान रखे पड़त। ध्यान कथी ध्यान? जेना खान पान, मतलब कि फल फूल, साग सब्जी, अंडा, मीट, माछ से सब खुआबे पड़त। हाँ, सब किछु खुआबै की। हाँ, आ दोसर चीज, एकोटा भारी काज धंधा से नहीं कराय, बैसल रहते, खेते बस। सुन लिअ, एकोटा काज नहीं करके है। गिलास में जे पानी राखल रहतै, ओहो नहीं उठा के पीबऽ के है, बुझलियै कि नहीं? सीधे डायरेक्ट जे है ना, पिया देबै ने हमसब, आँय? और दोसर बात, प्रत्येक महीना आके चेकअप कराओ। प्रत्येक महीना? हाँ, बच्चा के प्रोग्रेस देखत रहे पड़ते। डॉक्टर साहब, एगो बात पूछू? हाँ। प्रत्येक महीना जे अबै हाँ। तऽ फीस नहीं ने लगतै? महीना जब खत्म हो जेतै तऽ फीस तऽ लगबे करत ना। बेटा भऽ रहल छै, अहाँ फीस के पीछे अटकल छी। अच्छा, टेंशन नहीं, टेंशन नहीं। नहीं है ना? लेकिन जखने बेटा है ना, हाँ। आ उहे बेटा के जते खर्चा लगतै ने, बेटा पर करऽ ला तैयार छी। एकदम करब, अहाँ बंद करब। जखने जो बेटा है या बियाह जे करबै, हाँ। तो बेटी वाला उ सब ढुआ देतै ने। तब टेंशन लेबे के बात नहीं। आ घर में काम काज के करतै? अरे, वो टेंशन अहाँ कैला बोकै छी? हम छी ना, हम मैनेज करबै ने, के करतै घर के काज, बुझलियै कि ना? हाँ डॉक्टर साहब, टेंशन ना। ठीक है, तऽ हम दवाई लिख दै छियै। हाँ, दवाई सब दवाई टाइम पर खाइ पड़ी, बुझलियै कि ना? हाँ। एक लो, बाहर जाके ओहिठाम से लऽ लेब, ठीक है? हाँ, अपने में से। अपने से, हाँ। आ ई लियौ रिपोर्ट। आ याद करके हर महीना आबि जाए, ठीक है? एकदम, हर महीना जे है से डेट पर चलि अबै। हाँ। हाँ, ठीक, प्रणाम। प्रणाम। चल चल, स्थिर से डेट, धीरे धीरे चलाओ, बुझली कि? दिक्कत नहीं होय, एकदम आराम से चलो। एकदम आराम से। हाँ, चलो। डॉक्टर साहब, काम धंधा कैला पर स्वस्थ पुष्ट होइते नॉर्मल बच्चा होइके बहुत संभावना होइते। ना तऽ ओहिसँ हमरा कथी फायदा होतै? नॉर्मल बच्चा जे भऽ जेतै तऽ हमर कमाइ केना हेतै? अरे, खैते बच्चाके वजन बढ़ जेतै, मोटा जेतै, डिलीवरी नहि हेतै, पेट चीज करे पड़तै। ओ। तब ने पैसा बनतै ने। चल। नमन नमन डेग केला बढ़बै छी? हाँ, स्थिर से चल, स्थिर से उठो। हाँ। My, कोन गेले? स्थिर से, हाँ हाँ, बस आराम करो, एकदम नीक जगह। हाँ, एकदम धीरे धीरे, हाँ। आ। केना, ठीक छी ने? ठीक छी। हाँ, ठीके रहतै कि। मोटरसाइकिल पर कोनो कष्ट नहीं ने भेला? नहीं। से हम मोटरसाइकिल के एकदम धीरे धीरे लगे छलियै आ कनिको हुच्ची हाथी जे छलै ने, तऽ ये पूरा ब्रेक लऽ लऽ कऽ स्थिरे स्थिरे अहाँके लेलियै हैं। अरे, आखिर हमरा बौआ के सवाल है ने, कोनो दिक्कत नहि। अरे, हम सब छी ने, हम छी, बाबू है, नाय है, अहाँके कनिको कोनो चीजके तकलीफ नहि हैत। आँय, एकोटा काज नहि करऽके है, एकदम अहाँ जैसे आराम से रहू। हाँ हाँ, मैं हाँ बाबू। ए, आ ना। की कहू तोहर डॉक्टर? डॉक्टर कहलकै या हाँ। अब तो दादी बन गेल रे। दादी? हाँ। बाप रे बाप, एकदम पोता हो, पोता। हाँ? हाँ। बाप रे बाप। ये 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 बाप रे बाप। मैं देखी ना कथी सब करै छी हम। एकदम कहलकै बच्चा एकदम बढ़िया है। हाँ। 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 पूरे पोता हो। हाँ। अब तो पोता के खेलई है गे मैया। दैया सब। अच्छा सुन, डॉक्टर कहलको कथी कथी सब खाइला देले एकरा? कथी? हाँ। डॉक्टर कहलकै खाली फल फूल खियाबऽ। अच्छा। बुझली? हाँ। और एकोटा काज नहीं कर देबऽ। हाँ। सिर्फ एहिना बिछाना पर हाँ। एहिना पलरल रहते। अच्छा अच्छा, तोरा तोरा कहलको की पोता है हमरा? एकदम पोता के पूरा चेक करके जैसे कहलकै। हाँ। हाँ। चल। वीडियो एक्सरा करके ना। ए, सुन। वीडियो एक्सरा। हाँ, अच्छा। एकदम छोड़ा पूरे कानून खा गेलै ओहिमे। हे भगवान, तू हम बतलौने छै अतबे कम उम्र में केना के उखाड़ भऽ जेतै? उ निखार देखेने होतै। हाँ तऽ डॉक्टर बड़ी खुशी भऽ गेलै, हम बुझि गेली जे खाले होती छोड़ा, तब तो खुशी भेलै डॉक्टर। आ सुन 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 सुन, एकरा खाय पिए में दिक्कत नहीं करत, बुझले कि नहीं? दिक्कत केना? हाँ, ओकरा और खाय पिए लागी कथी सब कहलको? माछ मछली समतोला सब? सब किछु एकदम, जैसे फल फूल हाँ। बेसी से बेसी, हाँ। साग सब्जी, हाँ। अंडा मछली मांस जे एकदम बढ़िया से। खाली काज नहीं करके एकोटा, कभी काज नहीं करके और पूरा महीना महीना दिन पर जे है ना से चेकअप करबा के। एकोटा काम नहीं। नहीं, एकोटा काम नहीं। पोता के सवाल हो ना तो तुम काम काम नहीं चल करी। अच्छा कोनो बात नहीं, हम कर लेबै सब काम। कर लेबही ने? हाँ, कर लेबै। आ से तऽ एकदम तो प्यारी छै हैं? हम कऽ लेबै। कऽ लेबै ने? एते कैला करै छै जब दादिया बनि गेली हम। हाँ। आ पोता के बात है आ उहो पहिला बाजी में। हैं? भगवान से ये दिल खोल के देलकै तऽ कैला नहीं करबै? कैला नहीं करते, हाँ। है ना? कनिया तोरा कोनो कष्ट, कोनो कष्ट, प्यास प्यास नहीं लागल है? हमरा पानी आ, my my पानी। मम्मी जी पानी। पानी पानी। पानी। आइ। अच्छा ठीक है। हाँ, नहीं नहीं तो मुंह के लाइन लड़काबै छै। हाँ, ठीक है, आदत पड़ि जेतै ने काज करऽ के, बुझलियै कि आदत नहीं ने है। अहाँ सब काज कऽ दै छलियै, कनि मनि रहै छलियै, हमहूँ कऽ दै छलियै। आब करऽ पड़तै, आदत छुटि गेल छलै, आब करऽ पड़तै तऽ ताहि दऽ कऽ मुँह कनिटा एना भऽ गेलैया। कैला एना तकै छी? कैला तऽ किछु से कर, आइ जे है ने अहाँ बड़ी सुन्दर लगै छी। आम दिन कति छुछुन्दर लगै छलै। अच्छा। ए, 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 तोहूँ तऽ बाजि गेली, हम जे चुपे ढुकि जाइ रे छी। तते खुश छी भऽ गेल से बाजि कऽ कथी आवाज चुप कथी। अस्थिर से पियो, अस्थिर से, गारा नहीं लागे, पानियो से लग जाए गारा। कैला मना करै छै? खयाल तऽ हमहूँ रखबै कि नहि? की कहियो, सुन गे, आइ तऽ एते कनि खुशी छियौ। भगवान करे तोहर खुशी बरकरार रखो, बुझली कि नहि? आ हे पहिले देखिया। बेर में ना हाँ। फर्स्टे बच्चा में बेटा आ ए, आ एकदम एकदम पर और कुछ लेबा कनी? अरे मम्मी जी, भूख लागल। भूखो लागेला? भूख लगे। अरे मोटरसाइकिल पर ये ना बढ़िया से ले लिया कि नहीं मोटरसाइकिल? बढ़िया से कि एकदम आराम आराम से ले लिए। देख छोड़ा, समझ जो। कथी समझ जो? बढ़िया से एकर ख्याल तुहो रखी, बुझली कि नहीं? हमर पोता के सवाल। ए, तोहर पोता के सवाल हो तो हमरो आ बेटा बाप के के सवाल। कहलिए? बाप कतऽ? कतऽ पठेने छी? रे ओढ़ने के लिए चौक तरफ के पान तान खा के आबै छै आ बोलबही चाय ना। पिए तो की। बोलबही ना। रुक, फोन कर हम बजा। हाँ, बजा बजा, आज खुशी के दिन। हाँ हाँ। कनका घुसकु, कनका घुसकु, कनका घुसकु, आ आ, आ, आराम से आराम से। हाँ, कनका हम अपना बउआ से बतिया लू। एक के 1.5 महीना में कहूँ बौआ बजली है? बस ठीक है। ए बउआ, अरे टुन टुन बउआ। अभी नहीं बज। अंग्रेजी में बजी है। कथी कही है? पापा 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 करी। पप्पा पप्पा कही। बोले आओ, एकदम पापा साथे हो, टेंशन नहीं लिए आ है, मम्मी के हैरान नहीं करिए, बुझली? आइए। आ होते तो नाम सोचने छी कथी रखबै? नाम टुन टुन रखबै। टुन टुन वो तो घर के नाम भेलै ने। हाँ घर के नाम भेलै टुन टुन हैं। आ आगे होते तो पंडित जी के देखा कर नाम जे से सब चूज करब लिखी हैं। बढ़िया नाम रखबै हैं। हाँ टेंशन नहीं लिअ, हाँ नीक जकाँ रहू, हाँ एकदम कोनो काज नहीं करब हैं। आइ हम बहुत खुश छी। कते लेट लगा दी है। ए जा हाँ पापा के फोन कर लियो आबै आबै है। हां ए अच्छा अच्छा ठीक है अभी बैठ ना बैठ ना। पापा के फोन कर लियो आबै आबै है ते। हां आई तो तो बड़ी खुशी हो। तो खुश छे ना? एकदम खुश। हां आ देखिए हम त कते खुश छी कि ने। अब देखिए बाबूओ जाते ना जब सुनते जब बात हमारा पोता होय वाला है एकदम छाती जैसे पूरा ऊंच कर लेते। कत रहि गेलै रोकल के आबै छी या की भेलै या पूछो बेटा से कथी भेल केना है बौआ? सुना ना आवा ना। अब तो बाबा बन गेला। बाबा? हाँ पोता है। आहा एकदम बहुत बढ़िया बात है ना। हाँ हाँ एकदम पूरा लक्ष्मीनिया बुझाइ छल पुतौ। हाँ त पूरा लक्ष्मीनिया भेलै हमर पुतौ की। हाँ करेजा जुड़ा गेल। जुड़ा गेल ना। हाँ पोता होते। आहा पहिल बेर पहिले बेर पहिले पहिले पोता हैं। आ ये त पोता भेल त पोता पोता कर सीखी नचबै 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 की नचो न करी आ खुशी के भोज करबै। अब देखियौ ने साथी सब। अच्छा ठीक है अगर निम्ने निम्ने जे भ जाइ छै ने एकदम चीज से छठियार जे होते ना। हाँ एहन भोज करबै आ ओहिमे पूरा जैसे डीजे बजाबै। हाँ कथी करबै हम त लोक के देखेबै। देखेबी ना लोक सब के देखेबै। हम कि देख पड़ोसिया जड़ जड़ मरतै। हैं हां हां दू गोरा एहन जे नचबै से लोग त देखते रहि जाते। ये हम तोरा दुनू गोरा के फोटो खिचबो क्लिक क्लिक हैं आ देखबै यहां केना हम करथिन ना। भूख लागल नेना कना फल फल फूल जाय ना ओकरा अंगूर के सोहि ले। अंगूर के सोहि दे अंगूर जो छिलका गल जती ना। अच्छा ठीक है अंगूर के सोहि के ला ताप के बैठा ला दे वो का बढ़िया से बैठ बैठ मचिया पर बैठ। हां हां छोरा त एक के गदिया सब ई बाल बच्चा होई त काम नहीं करी धंधा नहीं करी अंगूर छील के खबी। अभी त ई हाल अब होई तक में कथी होते की जाने गेली अंगूर खा छील के खेती मन पिता के हो कथी कथी सब करे दिया अब हमरा दैया सब। अभी तो शुरुआते है अभी तो कते दिन ही बच्चा हुई हमरा तो मार के खा जेते ई सब। अब हम कथी करी से नहीं जान कभी हमरा दैया सब घर के काम बड़ा के काम ओकर काम एकर काम माथा के हमरा खा के छोड़ दे। कोन डॉक्टर है से के पोता सुनो ना कथी कहै छी हमरा कनी केरो छील दियौ ना। केरा कथी ले छील दिए? कल के अंगूरा छील के खाए सब रंग के फल फूल खाते ना तो बलवार होते बौआ ना। बलवार होते हमरा सबके बच्चा नहीं खाए जाता ढेकी में पीस के खाइ छै आ त अंगूरो के हम छीले के खाब। अहाँ नहीं बुझै छी डॉक्टर साहब कहलकै एकटा काम नहीं करलै पहिले तऽ करै छै कपड़ा खींचू बर्तन माजू खाना बनाओ हमरा मन पिताई। अब की करबै समय अनुसार तो चल ही पड़े हमरा से नहीं हैत ई सब। केरो के छील के दऽ दियौ। कते केरा केरा केने छी अहाँ कते केरा केरा केने छी आ कपड़ा के धोतै धोइयो के कपड़ा हमरा से नहीं हैत कपड़ा नहीं तो चानी पर ना मुंगली बाजार बाजार के कपड़ा खींचब। ई धोबिया के पठा है कोनो जे चानी पर बाजार अहाँ तेहने करै छी बुझलियै कि नहीं? कथी करू हम कपड़ा धोउ खाना बनाउ कि अहाँ के सही करू कि बेटा के सही करू कि पुतहु के सही करू कथी करू? आ उनका छै केरा छील के बता दियौ केरा छील के हमरा से नहीं हम नहीं सकै छी। अब घर में छी अहाँ त के करतै? अहाँ कथी करै छी? घंटी तो लागै छै बैठ कऽ। तो हम जाओ खाना बनबा कि अहाँ बनाउ? बनाउ। ओ एकेटा पैर पर खड़ा हम नहि हुअ सकै छी। बहुते भऽ गेलै, आ नहि करै छै तऽ चुपे कर। नहि देखिया, समय पड़ै छै तऽ करऽ पड़ै छै। आ पोता खेलबै अहीं आ करतै के? उहे कमजोर पॉइंट तऽ पकड़ि लै छी। पोता तऽ खेलेबे करतै, ताहिसँ तऽ कनि सहबो करै छै, तऽ हम कऽ देलियै। दौड़ दौड़ कऽ जे हम ला दै छी कोनो कोनो चीज, कहलियै केरा छिल दियौ, से अहाँ तऽ होबे नहि करै। छिल दियौ ने। रह दियौ, रहतै तब अभी नहि। कते देर लगा देली अंगूर छिलऽ में? जाय दी। बाप रे बाप। एते देर में एतबे छिला नहीं है? छिलऽ में टाइम लगे है कि कथी? मशीन छी र? रह दिन तऽ मूड़ी पर केला धरि नहि चलता। रुक, खाओ, अस्थिर अस्थिर से खाओ ना, तऽ खियाइए दै छी। तऽ बैठ ना, बैठ ना, तऽ खड़े खड़े बैठ। हाँ, कनिका जे से अथी सेवो जे छील देती। अच्छा, छिल दै छी, उठियो ना। खाओ। हाँ, मीठ है। मीठ है। अरे, ओकरा पेट में बच्चा है तऽ तू अंगूर खियाबै छी? आँय, तोरा पेट में कथी सब गप गप तू खाइ छी? आँय? अच्छा, चलिए, मीठे कि नहीं? नहीं नहीं, हम तखन से बैठ कर देख रहल छी तोरा। आँय, ओकरा बच्चा पले लागी हम अंगूर छील कर देलियै तऽ ओकरा खेब कि गप गप तू अपने खेने जाइ छै? तोरा पेट में बच्चा भऽ गेलो? से बात नहीं है, ओना अकेले खाए में बोर लगे है ना। ए, तू सब कर दै छी। आप साथे खबे तऽ कनि बेसी खियाते है ना। सोनी, खाओ। जो ना, कनिका सेव छील ना। सेहो छील दिअ? हम्म। पानी पी भैया। मम्मी, मैं हाँ। इन्हें पानी के देते। हमहूँ भूलि जाइ छी, कते काम करू, कह ना। तब अंगूर कहीं जे गर्दन में अटक गेलै, पानी रहती तब ना, वैसे जैसे अरे, अंगूर कहीं गर्दन में अटकले? अटक सके ना, बेटा है, कुछो भऽ जेतै। कते बाबरा भऽ गेल छै तू कि बेटा के नाम पर अंगूरो गर्दन में अटके है। केहन केहन घर पत्रिका सब नहि पढ़ै छी? बेसी बात नहि पढ़ो, अबै छी हम पानि लऽ कऽ। कथी खाबे रातिमे? रातिमे? सब्जी। हमरा मांस खाइके मन। मांस? हँ। ले, सेहो काटि कऽ कनि खिया दै छी। एते नम्हर नम्हर पीस तोरा के कहलको बनाबऽ के? अरे, सबके नम्हर मुँह में गैर जाती ना। अरे, काटि कऽ खेतै, नहि गरतै दही ना। दांत से करती, दांत पर भीड़ पड़ती। बच्चा बेटा है, पोता पकड़ को माया तोरा नहीं लगे छौ? नहि कुछ होतै, दांत से करतै तऽ भीड़ नहि पड़े। तू एते कैला बाबला होइ छै? हमरो सबके बच्चा भेल है, नहि भेल है तेहन वाला बात न। अरे, तो हम रही जाही से दोसर बात, समझदार रही। हाँ, ले दही। पाई करके पोता जैसे कब केहन होइ छै, नहि होइ छै। सब कुछ निमन होतै, दही ना तू। रुको, अस्थिर से। हाँ, धीरे धीरे मुँह चलो, बैठ ना, खा लेते एगो। नहि, हम खाइ छी। एगो खा ले। नहि, हम खेबै। नहीं खोलती, ठीक है। बेसी खेबै तऽ ओते कतऽ से अथी बड़ महग है। हाँ, पहिले जे काम करै छै से तू कर। अरे, हाँ।